मिथिला के छई महान, कि घड़ी पाबनि मिथिला के छई महान। गे दाई, गे दाई, एहि बेर के घड़ी पाबनि हम कहाँ अपने से गेलियै? करै छी, बुझियौ। आबि एलहुँ हन। आँय, ओते सवेरे अहाँके भेजलहुँ कि जाउ फल फूल लऽ लेब, दूध लऽ लेब, आ से ओते समय अहाँ कतऽ लगा देलियै यौ? दूध लए गेल छलू फुलचन तऽ। हाँ। तऽ दूध नहि देलक भैंस के। बुझियौ, दूध नहि देलक? नहि, तऽ भैंस के नहि देलक तऽ ई दूध लऽ लेलहुँ हँ, पैकेट। पैकेट वाला? हाँ। बुझियौ, आ केला लऽ लेलहुँ हँ। कोनो भी पाबनि त्योहार में दूधे के मारामारी भऽ जाइ छै, दूध जल्दी गांव घर में मिलते नहीं रहे छै। अच्छा कोई बात नहीं, पैकेटे वाला लऽ लेलहुँ हन नहि? हाँ। कोई बात नहीं, पैकेटे वाला से काम चला लै छियै। तऽ नहि की होतै करबै तऽ? नहि तऽ अगला बेर से एगो गाय माल पोसिए लेबै। अपना घर में जे गाय भैंस रहतै तऽ दिक्कत नहीं होतै दूध दही के। की अहें पोसै लए नहि चाहैत रहै छी। कए दिन हम चर्चा केलहुँ, एगो भैंस राखि लिअ, अपना सब सेवा करब, ओकरे दूध दे, टनाटन नहि हेतै पाबनि। सब रखबै, लेकिन अहाँ माय बाप से अलग भेला के बाद, अहाँ के माय बाप ना हमरा सबके बांटि के दऽ देतै अलग अपना दुनू प्राणी के, तब हम सब कुछ रखबै, गाय भैंस, घर दुआर बनेबै, सब कुछ करबै, बुझलियै? लेकिन जब तक बूढ़ा बुढ़िया के साथ में छियै तब तक हमरा बुते कुछो नहि भऽ पायत से। देखा कुछो देखा नहि। ई की बाजै छी अहाँ? हैं, संगमे करबै तऽ की हेतै? जते एक जगह रहै छै तते नीक बात रहै छै। आइयो अहाँ बोलै छियै, बेर बेर अहाँके समझाबै छी कि माय बापके नाम नहि लेल करू, तऽ अहाँ की लागत बजै छियै? कहै तऽ छी बुढ़वा बुढ़िया सब हर चीजमे अलग रहबै। जहिना कि आइ घड़ी पाबनि हम अपनेसँ करै छी अलगे, तहिना आब हर चीजमे अलगे रहबै हम, बुझलहुँ? एहि बेर अलगे करबै घड़ी पाबनि? आओर नहि तऽ की। अहाँके रातिमे जे ओना के समझेलहुँ कि एहि बेरके घड़ी पाबनि हम अपनेसँ उठायब, अलगसँ सब कुछ लाबब, तऽ दिमागमे बात नहि घुसैया? की हेतै? एक जगह कऽ लिअ ने, की हेतै तऽ? फेर देखी, कहि दै छी, पाबनि तिहार के दिन में हमरा से हरर खटखट झगड़ा लड़ाई नहीं करू। हम घरी पाबनि अलगे करबै तऽ अलगे करबै, अपने से देवता पितर निपब आब, आ अलगे देवतो पितर राखब आब। हाँ। अखन खुद माँ छै तऽ अहाँके करे के कोन काम छै से कहू। अहाँ के माय बाप करे या कुछो अपना ले, आ हम करब अपना सिया ले। हाँ, बुढ़ा बुढ़िया के भरोसा में हम नहीं रहबे। आइ घड़ी पाबन छै आ एक जुग बुढ़वा के भेजलियै जे दूध लेके आउ गो, से अखन तक नहि एलै। आइ सबेरे सकाल जे दूध आनि दितै तब ने पर प्रसादी बनेतै, सब कुछ ओरिएते पोरिएते। से ई बुढ़वा बुढ़ौरा जिमरे जाय तिमरे सटि जाइ। आ ये कहाँ जाइ छियै एम्हर? एम्हर कतऽ जाइ छै, अहाँके खोजे जाइ छलहुँ हँ। आँय? हमरा खोजे? कखन अहाँके भेजलहुँ जे दूध लेके आउ जल्दी सनी, पर प्रसादी बनतै, से अहाँ जिम्मर जाइ छियै तिमरे सटि जाइ छियै। हाँ, हम जम्हर जाइ छियै तम्हरे सटि जाइ छियै। हाँ, हम एते बुड़बक भऽ गेलियै नहि? आ हमरा नहि पता छै जे घड़ी पाबनि छै, अपने घरमे एक सए काज छै। हम तऽ गेल छलियै दूध लए ने। तऽ कतऽ रहि गेल छलियै? आँय? आ ये कतऽ रहबै? पूरा गाँव बौआ गेलियै, लेकिन कतौ ये एको पाव दूध नहि भेलै। की कहै छी? दूध नहि भेलै? नहि, कहाँ भेलै। गेदैया गेदैया, आइयो तऽ दूध नहि भेलै तऽ केना खीर बनतै? आँय, कतऽसँ पर प्रसादी बनेबै? आ ये गाँवमे सबके अपने आइ घड़ी पाबनि छै। जकरा कहने छलियै दूध दऽ, ओ कहलकै हौ काका हौ, आइ हम अपने दूध राखबै, केकरो नहि आइ दूध देबै। आ जेहो दूध बचलै से कहलकै कुटमारे हम भेज दै छियै। आब की कहै छी? अरे पाबनि त्योहारके दिनमे दूधके बड़ा किल्लत भऽ जाइ छै, लोक माल जाल कम पोसै छै आ दूध सबके जरूरी पड़ै छै पाबनि त्योहारमे, तऽ कतऽसँ हेतै दूध? तऽ आब केना की होतै? आब कतऽसँ दूध एतै? आँय? कतऽसँ दूध हेतै? आँय, आब की हेतै? चलू आब पॉकेटे वाला दूध आनि के आ कहुना कऽ कऽ विध पूरा कऽ लिअ। पॉकेट वाला दूध से? हाँ, तऽ की हेतै? जब गाय के महींस के दूध नहि मिलतै तऽ पॉकेटे वाला दूध नहि आनबै? हाँ, आइ काल्हि शुद्ध दूध कतऽ मिलै छै? ठीक है, तऽ चलू। पाइ लाउ ने तऽ एम्हरे से हम निन्हिया आबै छी। गेदैया गेदैया, खोइछामे बान्हने रहै छै रुपैआ, से जतऽ अहाँ मांगबै ततऽ दे देब कि घरे पैसा रखल है? चलू ने, घरे दै छी। चलू तऽ। चलू। चलू। देखलियै ने, दुनू प्राणी जे मिल कऽ केलियै तऽ कते जल्दी है। देखियौ, खीरो बनि कऽ तैयार भऽ गेलै आ पूरियो बनही वाला छै। पूरियो जे बनि जेतै तकर बाद पातरि दऽ देबै की? बुझियौ, अहाँ कहै छलियै कोनो चीजके व्यवस्थे नहि भेलै। एतऽ देखियौ, अङ्गना घर सब सबटा निपायल पोतायल छै। हैया देखियौ, ये कनिया तऽ देखियौ हैया खीर पूरी सब बना लेलक, हमरा बुझाइ है। अच्छा कोनो बात नहीं, अहाँ दूध लागी बौआइते रहि गेलियै गाँव में, बौआ जाके दूध लिए ले, कनिया बहा ले खीरो पूरी बना देलकै। देखियौ। आब झटपट में गोसाई निपबै ने हाथ सोना के आ चढ़ा देबै देवता पितर। उठत तबे लग भीड़ दियौ। अरे ने जे उठत बचि ना गेलै। जा उठतै की? गोसाई। ने चढ़ा बढ़ा देबै, पातर दऽ देबै। किया हमरा भगवान हाथ नहि देने यऽ? हम नहि गोसाई निप सकै छियै, हम नहि पातर दऽ सकै छियै। जा जा, केहन बात बोले छह कनिया? जेहन सुनै छथिन। आइ तू गोसाई निपबह हमरा रहते हुए? आ जो सास मारे छै बूढ़ वृद्धा घर में, तऽ उ गोसाई पितर निपै छै? आय उ चढ़बै बढ़बै छै कि तू चढ़ेबह? आय आ ओइसु तू अभी जग में पैसा नहि छ, तऽ केना गोसाई छुबा तू? पैसल रहियो नहि रहियो, तैयो हम गोसाई निप कऽ अपने हम पातरि देबै। और एकटा बात कान खोल कऽ सुनि लेथिन दुनू प्राणी, बुझलखिन? कोनो भी पाबनि तिहार चाहे घड़ी होय, हम आइसँ अलगे पाबनि करनाइ शुरू कऽ देलियै। घड़ी पाबनि अलगे करै छी हम। बुझा कहू, अतः सासु में जब पाबनि तिहार करबे करै छै, तऽ अहाँके करे के एखन की जरूरी है? हमरा हिनका दुनू प्राणी के संग में रह कऽ कोनो पाबनि तिहार नहि करे के है। हम अकेले करब, दुनू प्राणी मिल कऽ अपन ई दुनू प्राणी करत। और एकटा बात आरो, जल्दी से हमरा सबके बांट कऽ जर जमीन दऽ दौथ, ताकि आगे जाके घर दुआर बनायब, जे मन से करब। की यौ? रे मोगिया रे। हाँ, बाबू। कनिया की कह रहल हो तोहर? आब मोन छै अलगे करे के पाबनि, तऽ हम की करिए से कह। अरे रहो तो एगो घर में हैं दू दू गोरा भगवती पर पर प्रसाद चढ़ेतै? हाँ, चढ़ेबै, चढ़ेबै। हिनकर बल चढ़ेतै हिनकर साथी, हम अपन से साथी चढ़ायब। यार, ई बुढ़बा तऽ खाली गोसाइया गोसाइया पढ़ै छै। अभी कनिया जग में पैसा है जे गोसाई छूतै? आँय? मारू भाई, देखै नहि छी केना टेढ़ी बोली बजै छौ? आँय? देखा कनिया, तू धिया पुता छ, अभी नहीं दान छ, तोरा समझ नहीं है। अच्छा, हिनका बड़ा बुझ, हमरा बुझ नहीं? आँय, हमरा सब कुछ क्या लिया भैया? लोक जखने देखे आ सीखने सीखे है, हम सब कुछ सीख गेल छी, हम अपने कऽ लेब। मतलब तू ऐसे तू अपने पाबनि तिहार करबा? हाँ। तऽ करबा? हाँ? हाँ। पार लगता? हाँ। आ ओहि काल में नहीं भंगठा दियो। सही से अगर तू घड़ी पाबनि के पर प्रसादी चढ़ेबाक भगवती पर, तऽ सही तरीका से चढ़ेबाक ना? हाँ, हम चढ़ा लेबै। ठीक छै, ठीक छै, तब तू यहाँ करा, यही एनिया। ये अहाँ हमरा कथी कहै छी? आँ? कहलहुँ, जब कनिया पबनी करे ला तैयार छै तऽ करे दियौ। केना? आब एगो घर में दू दू गोरा पाबनि करब? आँय, आ दू दू गोरा एक एगो भगवती पर जेबै पर प्रसादी चढ़ाबै लए? आइयो कनिया के केना करे दिए? छठ है, चौरचन है, आँय चल गेल गे, कऽ लेतै बाहर भीतर जाके। कोई बात नहीं, कहलकै ना, देखने देखै छै, सीखने सीखै छै। हमरा बुझाइए यहाँ नग रहैत रहैत सीख गेलै, तऽ आब मोन होइ है पबनी अपने से करी, तऽ करै दियौ, करै दियौ। आओर अहाँ तऽ के तऽ फ्री कऽ देलक ना। हम किछु नहि कहब, देवता पितर वाला बात छै, किछु जे होलै ने तऽ यहाँ सब समझब। कुछो नहि हेतै। कहलहुँ से चलू, पर प्रसादी बनाबिते छै, जब चढ़ेतै ने तऽ गोर तोर लागैके समय एतै तऽ अपन बजा लेतै, अपनो सब गोर लागि जायब। कहि दियौ बजा लेब हमरो सबके, हम सब छी बाहरेमे। अहेँ करू पबनी, अहेँ करू, करू, कोई बात नहीं। करब नहि तऽ? हाँ, अहेँ घरे पबनी करू, चलू बाहरेमे बैठै छी। केलो हन धेलो हन अकेले, गोसाई निपब अकेले, चढ़ायब अकेले, तऽ एकरा दुनू प्राणी के किया बजायब? हैयौ। हाँ। सब कुछ बनि गेलै, आब चलू, लऽ कऽ चलू भगवान भगवती लऽ। किया? चलू ने तऽ। ओते पात्र उतर दऽ देबै। देखलियै नहि अहाँ, सबटा पबनी तिहार हमरा से छीन लेलकै मुगिया। सोचने छलहुँ जतऽ देही से मांगी नीक है, सब पबनी तिहार अपने करब, मगर नहि, ही मौगी कहै छै हम अलगे करब, अहाँ अलगे करू। आइए हमरा नहि दूगो नहि चारि गो बेटा पुतोह, हम केकरा से अलगा होकर रहू? हमर उ दाइ दियादनी जे हम ओकरा से अलग होकर पबनी तिहार करू? छोड़ू ने, कथी लए एते टेंशन लेने छी माथामे? आँय, आब करैके मन छै ओकरा पाबनि, तऽ करै दियौ, करै दियौ। आओर तऽ भार उतारि देलक ने कमसँ कम। भार केना उतारि देलकै? छठि नहीं ने है, चौरचन नहीं ने जे बहरिया पबनी है कऽ लेतै कोई भी। आय ई तऽ कुल देवता के पूजा नहीं होइ छै, कुल देवता के घड़ी पबनी नहीं होइ छै। आय देवता पितर केना छूतै? अभी जग में नहीं पैसा लै, ओहि ला हमरा डर होइया रहि रहि कऽ। एगो बेटा है, कहीं हमरा कुछ भऽ जाए घर में तब की करब हम? छोड़ू, आब ओते नहि मोनके अथी करू, एना करू। आब तऽ बनि तनि गेल हेतै, देखियौ ने चढ़े चढ़ेलकै कि नहि चढ़ेलकै। गोर तऽ लागब कमसँ कम, घरके घड़ी छै। आँय, कहै नहि छै एगो कहावतमे, घर छोड़ी लेकिन घड़ी नहि छोड़ी। जाउ ने, देखियौ ने चढ़ा देलकै भगवती पर पर प्रसाद, तऽ चलब दुनू प्राणी गोर लागि लेब। चलू ने, देखने जाउ पहिले अहेँ। ठीक है, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी, किया तऽ हम देवता पितर से टेढ़ियाई नहि करि सकै छी। भगवान भगवती हमरा बेटा साँके मांगे को बाद हमरा रखे, हम जाइ छी देखे ला। जाउ। चढ़ा उढ़ा लेने होती तऽ अहूँके गोर लागेला आयब कहिला। जाउ। जाइ छी। ए आब हमरा बजबैये ने। ठीक है, आबै छी। बुझक बुझक, ई सरबा हमर बेटा जइया आँय, इहो एक नंबर के बेकहल भऽ गेल। बुढ़िया कहै छलै कि यहाँ तोरा भूते होत तऽ तोरा भूते होत तऽ पातरि देल भगवती निपल और कैला नहि होतै की कैली कि नहि केलियै? केना नहि हैत? हैं, लोक आदमिए करै छै सब चीज, कोनो पाबनि होइ छै तऽ बूढ़े तूढ़ नहि करै छै। सिंगनार थोड़े कोनो पाबनि रहै है जे नहि होतै। हम तऽ सबटा पाबनि करबै आब, बुझलहुँ? तऽ सबटा केहन बनल छै खीर ती? ए बढ़िया बनल छै एकदम, खायमे बड़ नीक लागै। नीक लागै छै ने? अहीँके किस्मत, हमसब तऽ खेबै नहि, खाली मर्दे खाइ छै। ए कनिया, चलि एलै एगो। ई की देख रहल छी हम? ई झूना लाल खा रहल छै, गोसाई बाबा पर पातर दे देलकै की? कनिया आहे, गोसाई बाबा पर पातर दे देल हा? आँय, देलियै तब ने खाइ छै, चढ़लै तब ने खाइ छै हमर श्याम। आय हम दुनू प्राणी रह तकै छलियै हन कि बौआ एतै बजाबे ला, गोर लागे जेबै दुनू कोइ। आँय, आ से तू अकेले पूजा पाठ कऽ लेल ह? तऽ कथी हम पूरा गाँव समाज के बजा के लाउ? और हम किया बजेबै बुढ़बा के बुढ़िया के? हम केलहुँ ने अपना ला कि बुढ़बा बुढ़िया ला? बुढ़बा बुढ़िया अपन बुढ़बा बुढ़िया जानो, हमरा कोन मतलब है? अरे छौरा, उ तऽ आन घर के बेटी है तऽ नहि खोजलक हमरा सबके। आँय, तू तऽ हमर अपन कोइ के जन्मल छै रे, तू एको बेर हमरा कहली कि माय चल, माय हो बाबू चल, गोर लागि गेली गोसाई बाबा के? तू हमरा माथा नहि खराब कर, हमरा जे बहु कहते हम सएह बात करब। हाँ रे, बहुए जनमैने हम नहि। हे, एहन बात नहि बाजत। पाल के बड़ कर देलक। से एहन बात नहि बाजत। झगड़ा कर के हरदम मन रहत हिनका। हमरा किया झगड़ा करे के मन रहतै? बियाह शादी कऽ के घर में लिए ले तऽ तू तऽ दादी बनि गेले। बनतै नहि तऽ? आब तऽ सब कुछ तूहे करबे। करब नहि तऽ? हिनका हाथ गोड़ इहो करत, अपन स्या के कऽ धऽ के खियाबत। कथी ला क्या क्या करै छै माय तू? देखै छियै पाबनि बुढ़िया तिहार के। मे तोरा नहि रहल जाइ छौ। अरे घर वाली के क्या करै घर छै? में भतरैया वाली के घर आय हमर घर है। जाइ छै कि नहि जाइ छै? जो तो जो। हम तऽ जैबे करै छी, मगर तू दुनू प्राणी जे करै छै से नीक नहि करै छै, नीक नहि करै छै तू दुनू। देखा के देखा। हमरा बुढ़बा बुढ़िया के एको बेर पुछबो देखा नहि की केलक। बात बाजले, नीक नहि करै छै। हैं? खाली इएह नीक करै है, अपना सब तऽ खराबे करै छियै। एनाहिते एनाहिते जहिया जहिया चाहै छलै, कहै छलै बुढ़ा बुढ़िया के कि बाँटि के दऽ दे, तेनाहिते झगड़ा करऽ लगै, करऽ दियौ। लेकिन आब तऽ जेनाहिते पबनी हम अलग केलियै घड़ी पाबनि, तेनाहिते अलग बंटवारा करबा के रहबै, जर जमीन सब कुछ की। हँ, कोनो अथी नहि। हँ, खाली अहाँ हमर साथ देब। तऽ अहाँके हम छोड़ै छी? नीक जे नहि कहै छी से हम करै छी अहीँके बात। बुढ़बा बुढ़िया बड़ चलाक आ बेटा पुतोहु बड़ खराब। नहि बुढ़बक छियै हमसब। की कहलियै? भगवती के पर प्रसादी चढ़ा के ओ छोरा खाओ रहल छै? हाँ, खाओ रहल छै बैठ के देहरी परी। बुझहक, आ एको बेर कहाँ एलै कहला सब चला बाबू गोरो लगली हो? हमरा कहै छलियै आँय, तोरा पर प्रसादी चढ़ाबे के मन हो, खाए के मन हो दुनू प्राणी के, तऽ अलगे से जाके बना ले आ अपने अलगे से जाके पबनी तिहार कर के। हमरा कोनो केकरो से कोई ले ना देना है, अपन दू प्राणी छी, करै छी, खाइ छी, रहै छी। रो तोरी के आँय, पबनी कहलकै हम अलगे करब, अपने करब, तऽ ओहो करै देलियै। अब वो एक आंगन में दू दू गोरा करतै, नीक लगतै? आँय, चलू तो। आ ओ चलू तो कहै छी। ओहि छौड़ा के कहलियै, अरे उ नहि कहलक तऽ तू किए नहि रे? कहै हमरा कहिया माथा खराब नहि कर हमरा, जो चुपे चापे जतऽ जाइके हो ततऽ। ओ मौगी मेहरा भऽ गेलै। आँय, जे जे बहु कहै है से से करै छै। आइ चलू ने, आइ कहै छियै। की बुझै है अपना मन से ई सब चलत अपना मन से? ला भैया, ला खा। ए बुझी, ई प्रसाद छै गे? नहि हम भैया, भगवती पका नहि छै, हाँ अलग से बनौने छलियै हन ना, से दै छियै। ओ। कियाकि जे पातरि पड़े है ओ घर के पुरुख मात्रे खाइ छै। एहि दुआरे कहलियो कियाकि अपना सबके तऽ गाँव में नहि ने होइ छै। हाँ, तो तो फोन कऽ के बजा लेलियै हन ना। बुझहक। हाँ। अहाँ नहि खेबै यौ? खेलियै भाईजी हमहूँ। ओ भौजी सब ठीक छ ने? हाँ। बौआ सब सब ठीक छै। चलो बढ़िया, खा के देखो ने केहन बनलै हँ खीर। बुझही तऽ अंगना में नहि कोई नजर आबै छौ गे, कहाँ गेलखुन ई सब? होते बथाने दिस रहते, केम्हर बथाने दिस होते की ओना तो भी। नहि, कियाकि पिछला बेर जे हम आयल छलियै तऽ पिछला बेर जे छै से तोहर साउसे ने केहन तेहन सालो। हाँ हाँ, केहन तेहन छलै, लेकिन भैया हो बेचारी याद यऽ, ओनाहिते पूरी छनने जाय आ छानि छानि कऽ खुएने जाय। कहलकै बौआ अहाँ सब तऽ प्रसाद नहि खेबै, हूँ प्रसाद तऽ घरेके आदमी खाइ छै, अहाँ सब लए अलगेसँ बना दै छी। तऽ दुनू भाय आयल छलियै तऽ दुनू भाय खेने छलियै हम। तोहर साउस बड़ मानदान केने छलै। लेकिन एहि बेर लेकिन आब कहाँ मानदान करत बौआ? आब तऽ अहाँके बहिने सबटा पबनी करत। अहाँके बहिने आब के मानदान करत, छानि छानि के खुआत पूरी सब। जा, माय हमर कहाँ सबके तऽ छलखिन? कोई महत्वे नहि छै एहि घर में। कतऽ छलखिन माय? कतऽ छलियै? दूरा पर बैसल छलियै। आब हमर तऽ घर दुआर है नहि, हाथ बीत है नहि। आब तऽ सब चीज तऽ ई महारानी करै छथिन, पर्व त्योहार घर दुआर सब तऽ तू केली हन गे पाबनि? हाँ, हम घड़ी पाबनि अलगे केलिए हन और सब पाबनि आब अलगे करबै। हम चाहै छी आब अलगे रहो, जमीन जथा सब बाँटि कऽ। बताइ भऽ गेलै हन। अखन साउस ससुर जिंदा छौ, केहन सुन्दर साउस ससुर साउस करै छलु हन तोहर घड़ी पाबनि, तऽ तोरा अखन अथी लैके कोन जरूरत छलु हन? जहन साउस ससुर सब नहि रहल, घरमे कोइ बूढ़ पुरान नहि रहल, तब ने पुतोहु जे छै से अपन करै छै। नहीं हो भैया, बुढ़िया कर अपना स्याला करे, हम कर अलगे तऽ अपना स्याला करब। देखै छियै बौआ, देखै छियै बोली स्वभाव अहाँ अपना बहिन के सुनै छियै ने? आइयो नहि जग में अखन तक पैसलै हन आ अपने मने भगवती के पूजा इएह करे लगतै, आ पबनी त्योहार इएह करे लगतै। अहें कहियौ तऽ आ मानि लियौ केलकै तऽ केलकै, लेकिन दोसर बात एको बेर हमरा ई नहि कहै लए गेल, नहि घरवला दिया समाज इहो छड़ा हमर नहि गेल कहै लए जे बाबू भऽ गेलै चला गोरो लागि लिह, एको बेर नहि कहलक। आँय हमसब एते अथी भऽ गेलहुँ यौ जे पुछियो से गेलहुँ। की कहि रहल छथिन ई? सही कहै। तू गोर लगै तऽ एको बेर नहि गेलही कहै लए? हम केलियै हम तऽ हम किया ओकरा कभी गोर लगैले? ओकरा गोर लगै छल तऽ अपन करतै ने बुढ़िया, तऽ हम किया कहबै? सुनै छियै ने? आब कहियौ। देखो भैया, सीधी सी बात है, आई बुढ़वा बुढ़िया के साथे हम नहीं रहे ला चाहे छी। हम चाहे छी दुनू प्राणी अकेले रहू आ खुला खाओ आ खुला करू। इम्हर आ तू, इम्हर आ। अब तू हमरा की कहबा? इम्हर आ। आगे ई कोन नया सिस्टम तू बना रहली हन? सास ससुर अलग करते, तू अलग करबी, एक घर में कै जगह पूजा होइ छै? हम से सब नहीं जानी। ई गलत बात छौ। जाकऽ अखनो जे छै हुनकासँ माफी मांगि ले आ सब आदमी एक जगह मिलजुलि कऽ रह। देखी, अखन घरमे दूगो ने चारि गो छौ, ने कोनो दर दियादनी छौ तोरा। अखन देही मेही हेतौ, कोनो भी मुसीबत हेतौ तऽ अखन तोरा के मदद करै छौ? इएह साउस ससुर ने करै छौ। आ काल्हि जाकऽ अगर गिरल रहबिही, बड़े बेमारी हेतौ, कोनो तरहक बात हेतौ तऽ तोरा के एक लोटा पानिओ आनि कऽ देतौ? इएह साउस ससुर ने देतौ। आ साउस ससुरसँ बना कऽ नहि रखबै तऽ कतऽ भऽ कऽ रहबै? लेकिन भैया, ई कोनो बात नहीं, बड़ा रोकैत टोकैत रहे बुढ़वा। देखी, घरके गार्जियन छै। जेना आइ तू नैहरमे छली हन आ माय बाप रोकै छलौ कोनो भी काजमे, तऽ नहि साउस ससुर छथिन, बूढ़ पुरान छथिन, अगर कोनो बात बाजिए दै छथिन तऽ तू पुतोहु भेली, तोहर काम छौ जे ओहि बातके बर्दाश्त केनाइ। आ अखनेसँ कहै छी जमीन बैठ कऽ, ओ बेचारा केकरा लए जमीन अरदलकै? तोहर ससुर, तोहर साउस केकरा लए एते पाबनि तिहार कऽ रहल छै? कहियौ ने, कहियौ ने कनका, हम दोसरा ला करै छियै? आँय, आइ जाहि घरवाला के जे छै तू कहै छी, ओ तऽ हिनके लड़का बेटा छन ने। ओकरे लए ने कोइ भी माय बाप जे करै छै पाबनि तिहार तऽ अपने बाल बच्चा लए करै छै। तूहूँ कऽ रहल छी हुनके लए, इहो करै छलखिन हुनके लए। तऽ जब सब बुझै छी एके छै, देखी ई परिवार एक एक ई परिवार एक गाछके तरह छै, आओर गाछमे जेना अलग अलग टहनी होइ छै, पत्ता होइ छै, तेनाहिते हरेक सदस्य जे छै से ओकर डाली पत्ता की तरह छै। आब कहीं पेड़मे सँ डाल काटि कऽ हटा देबै, सभटा पत्ता हटि जेतै तऽ पेड़ तऽ सूखि जेतै। तेनाहिते परिवार छै। ई अलग भऽ जेथिन, तू अलग भऽ जेबही, ई अलग भऽ जेथुन, ओ अलग भऽ जेथुन, तऽ फेर परिवारमे कहाँ रहि जेतै? दाइ, पाबनो तिहारके तबे आनन्द अबै छै जबकि परिवारके सब सदस्य एक जगह रहै छै। आब अकेला बना सोना कऽ खा लेलहुँ, ओ कोन पाबनि भेलै? घरमे एगो देवता पितर छथुन, हुनका जे सब आदमी मिल कऽ आइ घड़ी पाबनि करितै पुजितै। नैहरमे तोरा नहिए होइ छलौ हन आ एतऽ होइ छै। एतऽ सब दिन तऽ इएह करैत एलखिन हन, तोरा कोन जरूरी छलौ अखन अपना ऊपरमे उठाबऽके? अच्छा माय, देखथुन, नया छै नया। आइ काल्हिके धियापुता जे अबै छै ओकरा ओते नहि बात बुझै छै, ओ ऊपरे ऊपरे बजै छै। जब रहतै बसतै तब एकरोमे दिमाग एतै, घर गृहस्थी समझतै। ई सब पुरान भेलखिन, सब बात बुझै छथिन जे मिला सुला कऽ केना परिवारके चलायल जाइ छै। ताहि दुआरे माफ कऽ देथुन हमरा बहिनके, आओर लऽ जाथुन, सब आदमी मिल कऽ गोर लागू आ गोर लागि कऽ प्रसाद जे छै से अहाँ सब खाउ। हम तऽ बाहरी आदमी छियै, हम तऽ नहि प्रसाद खा सकै छी, ताहि दुआरे हम तऽ अलगसँ अपन खा रहल छियै। जाउ। चलो। जाउ, गोर लागू गो। गोर लागलो। जाउ जाउ, सब आदमी गोर लागू गो। बौआ, समझा देलियै बहिन के। अच्छा भऽ गेलै, एनाहिते होइ छै जे छै से नहि बुझलियै। आबथु ना, गोर जाउ। लागलो ना। आउ, अहाँ इम्हर आउ। चलो। कमसँ कम अहाँके तऽ जे छै से समझेबाक चाही ने अहाँ बेटा भेलियै आ माय बापके एनाहिते केना त्यागि देबै अखने हम समझाबै छलियै अपना कनिया के बाते नहि मानै कहै नहि हमरा नहि हमरा देखियौ टेंशन घरके नहि जे मर्द पुरुष रहै छै ने ओ सबके लऽ कऽ चलै छै महिला अगर कतहु गलतियो केलक तऽ मर्द पुरुष सबके एक मिला कऽ चलल आ अहाँ जे छै से अलग अथी करबै नहि केकरो जे समझेबै बुझेबै तब तऽ सब अलग भऽ जेतै ने हमरो मोन छलै कि एखन माँ आ बाबू जिंदिये छै तऽ एखन बुढ़िये सब अपन करतै अपन सबके प्रसाद दियौ इनको आ प्रसाद इनको सबके जे छै साथे घड़ी पाबनि मनाउ सबके साथे जे घड़ी पाबनि मनेबै ओकर आनंदे किछु हेतै प्रसाद से तऽ दही सही है। सबके इनको प्रसाद दिही बैसू आनि दै छी बैठू लाउ कनिया लाउ अहूँ सबके फर्ज यऽ कि अगर नहि समझै छियै तऽ समझेबै बुझलियै यौ बौआ, हम जेनाहिते तऽ बड्ड अहाँके समझ- अपन बेटी छलै हन तेनाहिते पुतोहुओ बेटिए समान होइ छै हूँ अहाँ ओकरा बेटी समझबै तब ने ओ अपन घरके बुझथिन जेनाहिते हमरा नैहरमे माय बाप यऽ तेनाहिते सासो ससुर माये बापके तरह यऽ हूँ डाँटल दबारल सब नहि होइ छै आइ काल्हिके जे छै आबै छै स्त्री सब ओकरा सबके ओते नहि बुझऽ अबै छै बुझलखिन लिअ सब आदमी जे छै से एक साथ जे छै से प्रसाद खाउ कते आनन्द अबै छै पाबनो तिहार तखने नीक लगै छै जब सब सदस्य एक जगह रहै दर्शक बंधु अहूँ सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि अहूँ सबके घरमे अगर पाबनि तिहार होइए आपसमे अगर किनको अनबन यऽ नहि बनैए तऽ कोशिश करू कि पाबनि तिहारके दिनमे एक भऽ जाय कियाकि पाबनि तिहार हर्ष उल्लास आओर खुशीके पर्व छै आओर एहि पाबनि तिहारमे सब आदमी अगर एक जगह इकट्ठा भऽ कऽ अगर पाबनि मनेबै तऽ आओर आनन्द आयत आओर खुशी आयत तऽ ताहि दुआरे जे गलती ई सब केला ओहन गलती अपने सब नहि करब आओर पूरा परिवार मिल कऽ एक जगह घड़ी पाबनिके आनन्द उठायब।